बड़ी खुशी की बात है कि कुमार सिंगिंग स्टूडियो हम बहुत सारे भाई आए हुए हैं और बहुत अच्छा लगा और अच्छा क्या बहुत अच्छा महसूस कर रहे हैं कि यहाँ से मतलब कि ट्रैक का सिस्टम नहीं है, न्यू ट्रैक जो आपकी बजट है उसके हिसाब से काम किया जाएगा। और देखिए आज हमारे स्टूडियो कुमार सिंगिंग स्टूडियो का मालिक साहब बैठे हुए हैं और अच्छा एक बेटर सिंगर है, मानिए तो जवाब नहीं है अभी का इस क्षेत्र में अभी हम लोग जो गा रहे हैं बहुत ही जवाब। सर एक कुमार सिंगिंग स्टूडियो पर ही गाना चढ़ते कर के साथ जान गरवा दी कल या परसों तक में सर चढ़ जेते ना। रक्षाबंधन के बाद जो है रिलीज हो जाएगा। तो सर ओहि चैनल के सब्सक्राइब कर लेबै और जते भी सिंगर लाइव के देख रहल छियै अहाँ सबके लेल खूब अच्छा ऑफर आयल छै, खूब अच्छा। अहाँ स्टूडियो आबू और कोनो स्टूडियो दूर में नहीं छै, अपना सुपौले में छै, पिपरा रोड पुलिस लाइन में, पिपरा रोड पुलिस लाइन में आबू या नंबर दए देत अखन डिस्क्रिप्शन में, आ खोलि के डिस्क्रिप्शन से नंबर लए लेब आ फोन करब। अहाँ के जे बजट हेतै ओहि हिसाब से काम हेतै और ट्रैक पर काम नहि होइ छै। न्यू न्यू कंपोज करबाबू ओहि हिसाब से काम हेतै। तऽ सर के एगो गाना सुनै छियै, हम बहुत एकर फैन छियै सर, आइए सर, जे समय सर अहाँ करियौ ताहि समय से फैन छियै। अहाँ सबके सुनै में लागत कि कुमार सानू गाबि रहल छै। चलू। अहाँ सबके मतलब एकर बड़ा नहि करै छी, मतलब अहाँ सब खुदे सुनू एकरा कि केना छै। गाइयो सर। चलू ठीक छै सर, सब हमर जते तारीफ कए रहल यऽ सही सर बात नहि छै। सर तऽ अहाँ भले छियै। मार्केट में हम तो अभी ने सिंगर के रूप में नहीं कि हम भी सिंगर में अपना जे छै आगाँ आबी और ये स्टूडियो खोले के हमर एके गो कारण यऽ कि जते हमर भाई सब छै सिंगर सब सबके लेल कि एहन स्टूडियो अपना क्षेत्र में नहीं रहे। हाँ, नहीं ओहि छै, लेल हम बिल्कुल, सारा बिल्कुल। सिस्टम ओहि स्केल के लाबी कि जैसे कि कोई भी सिंगर गावे तो ओकर वोकल बढ़िया आवे। बढ़िया, बढ़िया, बिल्कुल बढ़िया। वैसे और हमर सबके प्रति सब सिंगर के प्रति हमर यही रहे है कि ओकरा जते सपोर्ट हम करी, हमहूँ गाबी ओकरो गवाबी, सब गोरा साथ मिल के एहि क्षेत्र में आगाँ बढ़े। और सर सब कहैया गाना गाबै सर, एकटा तऽ प्लीज सर, अभी गाइए ना। हमर गाना तऽ नहि यऽ, कोनो गुनगुना दै छी मैथिली में, हाँ भागवती जी के गाना हम गुनगुना दै छी। हाँ, ठीक कोनो छै, गाबू। अहाँके जे अच्छा लगैया ओ अहाँ चलू। देखी तला के चंदा छुई कमल लगैया, क्या बात। देखी तला के चंदा छुई कमल लगैया, की की कहू अहाँके, की की कहू अहाँके, बाजब गजल लगैया, देखी तला के चंदा छुई कमल लगैया। वाह, क्या बात है। बहुत बहुत खूब सर। कोनो सर एगो और सुनाबू, मन तऽ नहि मानै रहै, हम सुनते रहू, लेकिन एकटा और सुनाबू कोनो सर। दिन भरि। हमर एगो अपन सॉन्ग निकलि रहल यऽ जेकि जल्दी अपना चैनल पर या वीडियो शूट होइके बाद गाना के बोल छी। याद सताती है रे पगली, याद सताती है, क्या बात। याद सताती है रे पगली, याद सताती है, मन मंदिर के तू हित रानी, मन मंदिर के तू हित रानी, धड़कन कहती है रे पगली, याद सताती। मिलत हमारे कुमार सिंह स्टूडियो चैनल से और सर सब आयल यऽ जेकि सब सिंगर छी, एकरो गाना रिकॉर्ड भेल यऽ। गाना के बोल की जी सर अपने?